धनुषा के सबैला में युवा सब द्वारा 37म दिन समेत रिले अनशन जारी छै। नगरपालिका में भेल भ्रष्टाचार के छानबीन आ विभिन्न शीर्षक में सूचना के मांग करैत आयल युवा सब मांग पूरा नहि भेला बाद रिले अनशन जारी केने अछि। बीतल 37 दिन से निरंतर रिले अनशन बैसैत आयल ओ सब मांग संबोधन में एखनो समेत नगरपालिका आ मेयर विजय शंकर शाह कोनो चाँखि देखाबऽ नहि सकल अछि। ई अनशन ग्रामीण क्षेत्र में रहला से कोनो संबंधित निकाय समेत एहि पर चाँखि नहि देखौने छै। भ्रष्टाचार विरुद्ध जनजागरण अभियान कहैत युवा अभियानी तथा पत्रकार सुरेश यादव के नेतृत्व में स्थानीय युवा सब आ विभिन्न राजनीतिक दलक युवा सब समेत के सहभागिता में रिले अनशन चलि रहल छै। अनशनकारी सब नगरपालिका में भेल विभिन्न शीर्षक के शंकास्पद काज में अनियमितता भेल कहैत विभिन्न सूचना मांग केने आ बेर बेर तागेदा केलो पर नहि पौला बाद अनशन में उतरल अछि। एम्हर नगरपालिका के मेयर शाह अनशनकारी सब द्वारा कार्यालय में आबि कऽ वार्ता कयल जेबाक आ उपलब्ध होअ सकऽवला सूचना सब अपना सब देबऽ तैयार रहल बताबि रहल छथि। मुदा अनशनकारी सब अनशन स्थले में आबि कऽ मेयर सँ मांग सबके संबोधन कयल जेबाक अड़ान लेल गेल छै। अनशनकारी सब 37म दिन सेहो अपना सब अनशनरत रहलो पर अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग सहित के संबंधित निकाय मौन भऽ कऽ रहनाइ दुखद भेल बतौलक अछि।